पसंद नहीं है। कहाँ जा छी गे? हम नहीं करबै बियाह, हम जेकरा से प्यार करे छी ओकरे से शादी ये रात करबै। में बाराती एते कथी ला भागल जाइ हमरा नहीं करे के उ लड़का से बियाह। ये दुनिया, बाप रे बाप, हमर इज्जत पर की होतै? हमर इज्जत पर हम नहीं जाने से तोरी इज्जत, इज्जत पर कथी होतै? देख देख। बाप रे। गै हम नहीं करबै बियाह, बोललियै ना। हाँ, सब चीज भऽ गेल। ये आब कहै छै हम नहि करब हम बियाह। कहले छली सब कुछ करबाबै ला। कहने छली ये रुपैया बुझि जेतै गिनती वाला। हाँ, बुढ़ जात, बुढ़ जात, हम नहीं जाने छी। जरूर कह लगे। ये दुनिया। भागे यहाँ से, हम नहीं बियाह करबै। बहिन के बियाह शादी में नाचब गाम खाए पियब। ये गांव समाज के लोग सब की कहतै गै? तऽ हम की करियै? रात में बाराती एते, तू भागल छी का छोड़ के हमरा सबके? ये के के दौड़ाबै छी ऑपरेशन के देह ये? ये बाप रे बाप। दाइ, ये दुनिया। कथी भेल? है ये दाइ, ये दाइ। अहाँ जे भागल जाइ छियै से एको रति अहाँके जी में डर या? हमरा नहि शादी करे के उ लड़का, नहि हमरा शादी पसंद करे के या? ई जे 3 लाख 4 लाख रुपया हमरा सबके अखन खर्चा भेलै हन, बुझिए से बुझ जाय। हमरा से पूछ के कहले छलियै? अच्छा। हाँ? अहाँके नहि पता रहै? नहि, हमरा नहि पता छल। तही दिन में अहाँके बेटी निया। रुपया खर्चा करू। तू कही, बियाह शादी जे तऽ अपना मन से करबी तऽ गांव घर के लोग कथी कहतै? तऽ उएह कहतै, बुझिए देखी, दाइ, उएह बुझिए घरवा तू। बुढ़ा के बेटा आइ। बेटी जे है बाप जे रे बहस बाप, गेल है, लाख खाना कटा खाना दी मत छौरी। फसल। बोलते तऽ बोलता, हमरा नहि करे के उ लड़का से बियाह, हमरा उ लड़का पसंद है। जय। ये लड़का के की नहीं छै से कहू? हाँ। अरे मुंह कान ओते सुंदर छै, लमगर परगर छै, केहन सीटगर छै, आ तब ओहि लड़का के दूसै छियै? कते नीक हमरा है लड़का। हम ओकरा बिगड़ नहीं जीबै ना, उ रानी हमरा बिगड़ जीते। हमरा बेगर ओकरा बेगर केकरा बेगर नहीं जीबै? बाप रे अहाँ? बाप हम गै। ओकरा से प्यार करे छियै। केना बाप रे कटौनी। बाप रे बाप रे बाप। नहीं, तू को की कहै छी गे? हैं? रे छोटा बम बड़ा धमाका कऽ देलकै बाबूजी, कऽ देलकै। ई कहियो एकरा से ई उम्मीद नहीं रहै। डर नहीं होय ई बात सब बोले? केहनो मारबी पीटी में तैयो हम ओकरे से बियाह करबै जे। चल बाप बोल, जेकरा रे पकड़ बाप। के ले चल। ये मंगला क्या है कनिया? क्या है मंगला? पुरवा टोला के नहीं है। बाप रे बाप, सैंचरा के बेटा। हाँ। देखियौ देखियौ देखियौ, ये युग में भूल वाला कहै छै तू? यै, आँय? बाप रे बाप, समझी के की जवाब देबै हम? केना एहि समाज में जियत ये मुड़ी आइए उठा कऽ? की हमरा कहतै सबके लोक देखियौ यै? तऽ बाबू जहाँ पर के तहाँ बियाह कर के तऽ रहै छी कि नहि? ये एकर से नांगर छै। हमरा तैयो हमरा नहीं करे के बियाह, बोलते जी ना, हम नहीं करब तऽ नहीं जा, करब। हे। करब केना नहि करब? हमर इज्जत के लाज राख। चलो चलो चल। बाप रे बाप, आँय? बुझाइया नाक हमर कटा कान कटाती। भौजी। आँय? बैठो, लगले फोन लगते। कते सुंदर रिश्ता खोज के हम जे करवा रहल छियै बियाह शादी, आ तकरा से कोई हम नहीं करब। आँय? नहि केना करतै, जबरदस्ती करबी? आ ई लव हरवा के मंगला से हम बियाह करब। आँय? से हमरा घर में आइ तक चललै हन, ने चलऽ देबै। गाँव घर के लोक हमर जिए देत? की कहतै लोक सब, धोरा के बेटी जाय के माय गोर बाप लग चलि गेलै। जहाँ भाई भौजाई जहाँ बियाह करै छै तहाँ लोक करै छै। ना। काल्हि के दिन दुख सुख हैत तब ने हम सब अड़ल रहबै। हम नहीं करब ओकरा से बियाह। आ जे नहि केना नहि करबै? कथी केना से बियाह करबै? हाँ, नहि करब। गे जल्दी उपटन लगा, उपटन लगा। बाप रे बाप, कौने राइते बनाती एतै। में आनन चानना, कौने कटोरा में आनन चानना, कौने कटोरा करवाते लाया पटन लागी रही, कौने कटोरा करवाते लाया पटन लागी रही। तू हरदम मन से लगा उपटन। हम नहीं लगैबा। नहीं तो मार बचबौ हा। नहीं लगेबै, नहीं लगेबै। दोसर का सिखले, हाँ? दोसर का फोन आबि गेल, केकर फोन आबि बाप रे बाप, लट लट कर। हेलो? मार के हम धऽ देब। हम नहीं ए लगैबा। हलुआ जी बजै छी। की भेल? की दूध नहि फटलै? बुझियौ यौ, ओहि दूधमे जे है कमसँ कम जे एक दर्जन नेमो काटि कऽ दियौ ने, तब ने दूध फटतै। आँय, चाहे कि सुखलेमे सब कुछ भऽ जायत? आँय, बुझियौ, दूध नहि फटलै, आलू नहि सिझलै, तऽ हमरा यहाँ किया फोन करै छी? का ओ तऽ अहाँके काम है ने। अहाँके टेंडर दऽ देली अहाँके, दालि भात तरकारी, ऊपर से पापड़ तिलौरी सब बना कऽ रखियौ है ना, मछली अलग से बना दियौ। बराती राइतेमे एतै। हाँ ठीक, देखियौ। बाबू। 9-10 बजे तक खाना तैयार भऽ जायके चाही रातिमे। ठीक है, रखो रख। हरदी के टोना कहाँ से लैला हो बाबा, ये हो हरदी के टोना। ए, ओना क्या कथी के, ओना क्या कथी? करे के? थुथना के लाल करो उसमें, थुथना के। ये यहाँ नहीं करे के है। कटौनी चाहिए। तू हरदम वो सब कर लगा। हमरा नहीं करे के बियाह, हमरा नहीं जा करे जा जा, भागे। हे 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 हे। के। हमरा नहीं हे बियाह करे दुनिया। के। जानै छै। आ एकरा बियाह में पूरा गांव के लोग जानै छै, पूरा गांव में ढोलक पीट देनी। हम बोलली छला हमरा बियाह कराबे ला। नहीं, अहाँ अपना जिद से जे करबै ने गाँव में, टोला में, घर में, से लोग चला जात। देखियो तऽ, देखियो तऽ, बियाह कऽ देली, जतऽ ततऽ छै कि नहि छै आ केहन ओकरा सुख से कराबे छै। ला, कराबे ला। हमरा नहीं लड़का पसंद, हम नहीं करब। देखू चाहे गोर लागै छी अहाँके, पैर पकड़ै हमर छी। सहेली के फोन आइले। केकर फोन एलै? केकर फोन एलै? हमर आँय? सहेली के फोन छलै हो। सहेली के फोन छलै? तऽ बतियाइयौ ने, कहियौ ने आयत। हाँ। दाय, लोक भाय बाप केना नहि अथी करै छै। रुकू, आबै छी बात करके। अरे एतऽ जल्दी पर आउ। बतियो ना सहेली के फोन ये तऽ पर। बतिया ने गे। आब जे देखी ने अपन नीक बजा किछु बोल। हेलो। हेलो। हाँ हेलो। आगे ककरा से पूछ के तू बियाह करै छी? हम केकरो से पूछ के नहि करै छी। अहाँ अयबै कि नहि अयबै? तो फेर तू किया तैयार भऽ गेली? तोरा कहियो ने तू हमरा से बियाह करबी, हमरा से बियाह करबी। तऽ हमर बाबू जबरदस्ती बियाह कराबै छै। किया जबरदस्ती? तऽ अहाँ आउ ने, हम अहाँके जरे भागि जायब। आ तो तू तैयार भऽ के रह, सुन न। हाँ। आब कई देर के बाद हम आबै छियौ, तोरा घर के पीछे में ठाढ़ रहबो। ठीक। तो हमरा से भेंट करे या कोनो बहाने। ठीक है। ठीक है। ठीक। ये भेलो गे? हाँ, हो गेलै। कही अखनी फोन तो नहीं कहला सहेली के। आ नहि फोन कहियौ ने सबके ये आयत। हाँ, बियाह भौजी कहि नहि शादी देतै केना नहि तऽ सबके जयमाला पर तैयारी हो के आ, आबै ना। मतलब के सहेली सहेली आ आँय? बैठ। सहेली के विवाह में आबे के चाही। लगा लिअ हरदी। एना नहि लोक करै छै। भाय बाप के इज्जत यऽ कि नहि यऽ समाज में, से कहू। तऽ कनिया चल देख। रे, अपने से समझा बुझा के जल्दी करू ना। एके गो बीच में लागल रहू, भरि दिना लागल रहू एके गो बीच में। हैया भऽ गेलै, कऽ दै छियै बाबू, भऽ गेलै। गे बड़की दाई। हाँ। ठीक से ओकरा जे अथी कर। तू जा ना, भोज भात देखा के ना बनलै कि नहि बनलै। फोन के फोन के कराबि गेलै, फोन के कराबि गेलै। देखथिन ने केकर फोन एलै। दियौ दाइ। हेलो। हेलो हेलो। हाँ समझ। हाँ हाँ समझी, नमस्कार। हाँ नमस्कार नमस्कार। हम सब निकल गेलो हम बारात लऽ के। बुझियौ, आइ निकलि गेलियै हन? हाँ हाँ, कहलियै दूर से आबै छियै ने, सबेर सकाल निकल जेबै तऽ ठीक होतै ना। से तऽ यहाँ काफी दूर से आ रहल है। ठीक है। हाँ। सबेर सकाल निकलबै तब ने जाय शाम तक पहुँचबै। हाँ। अच्छा ठीक है, सबेर सकाल जाय पहुँचू, बुझली? ठीक है, व्यवस्था सब टाइट रखबै समय। एकदम एकदम पूरा व्यवस्था है तऽ टाइट है का। हाँ, मछली चावल बनबेलियै हन कि नहि? अरे दालि भात तरुआ तरकारी अलग बनि रहलै हन आ मछली अलग छना रहलै हन। अच्छा राखू समय, राखू। ठीक है ठीक है, राखू राखू। कथी कहो का बाबू हो? समधी फोन केने छलै का। फोन केने छलै? हाँ, कहलकै जे हम जे चलि देली हन बाराती लऽ कऽ। बराती निकलि गेल? हाँ। काफी दूर है ना, गोरखपुर से अगाड़ी है, तऽ कम से कम 5-7 घंटा आबो में लगतै बरियाती समय। अबै छनि बाबू? आँय? कते बरियाती अबै छनि? बाराती कम से कम वएह जे है 70-80 होतै। तऽ सब चीज एने टाइट केने छथिन कि नहि? जाथिन एक रति अपने से देखथिन हलुआई आर के। आ, देखै छी, आ, देखै छी। टेंट फेंट के देखै सब चीज टंच छै कि नहि छै। एहन नहि हो जे बरियाती दुआरा लागि जाय आ सब लापरवाह भेल रहे। दाइ ये भौजी। दाइ, एखन देखैत रहबै अपने सब जे है। दुनिया लोग कथी कहै छै जे लड़का के दूरा लगाबे के सब कुछ चंगेरी मोरिया पुरिया के रखबै ना? आँ? अरे उ तऽ शाम में होतै ना, शाम में होतै। हाँ तऽ तू जा, मरद वाला काम उधर करे गाइनी मौगी के जे विध व्यवहार से सब ओरिया पुरिया के राखि लेबी ना। के हम सब करबै ना। गिधरनी सबके हम बोलै ले आबै छी अहाँ दाइ। घर में ओरिया पोरिया लू। ध्यान रखे छोटकी जाय पर नहीं। उ ध्यान आब रखिहे। कतौ नहि टेंशन जेतै। नहि लेथिन। ठीक है, हम देखै छियै का। हाँ, ठीक है। हलवाई के चलू। बाप रे बाप, खाना खाता तऽ चलो अपनो सब ओरिया पोरिया लै छी सब कुछ। दाइ, हाँ। अहाँ कनि सब गीत है सबके कनि कहिए देबै। गिधरनी सबके बोलै ले यार। हाँ बोले। अच्छा जाइ छी देखै। आ गेली तू? हाँ, केहन भऽ गेली तू टुनिया, केहन भऽ गेली? आँय, तू हमरा रहते हो तू दोसर से बियाह करै छी? हम देख, हम तोरा बिगर नहि रह पेबो। हम हमर बाबू माय जबरदस्ती हमरा बियाह करबा दे। तऽ तोरा की लगे, हम तोरा बगैर रहि सकै छियौ? किएकि तोरा हम दिलो जान से चाहै छियौ, दिलो जान से तोरा से हम प्यार करै छियौ। तू अगर नहि मिलबही ने तऽ हम मरि जेबो, मरि जेबो टुनिया। हम भी तोरा बिगर नहि रह पाबो, हम भी मर जेबो। तऽ फेर तू किया ई शादीके जोड़ा तैयार भऽ गेली? किया तू अपना लगाबै छी? हमरा सब जबरदस्ती करे तऽ हम की करियै, बता? सुन, अखनो अपना सबके पास टाइम छै। चल, दुनू आदमी भागि चलै छी आ भागिके कतहु मन्दिरमे बियाह कऽ लेब। ओहि लए ने तोरा फोन केले छलियै, हम भागिए लए ने। तऽ फेर कैला तू तैयार भऽ गेलही? आँय? हम तैयार नहि भेलै, जबरदस्ती करै लए सब। तऽ की करबही, की करबही कह। हम तोरा साथे रहबो। हमरा साथे रहबही? अगर पुलिस प्रशासन पकड़ दे तऽ तू गवाही देबही? हाँ, हम देब। कभी के अपना मर्जी से भाई के बियाह केलियै हन? हाँ। तऽ से सब कुछ तोरा हाथ में हो, तू जे चाहबी से होते, बुझलिही ने? ठीक हो। तऽ चल, चल दुनू आदमी भागि चलै छी बुझली इहे मौका है नहीं तो हम नहीं चाहे छियो कि कोई दोसर छोरा आबो तोरा मांग भरि दो की ठीक है चल चल भागि चलै छी बाप रे बाबू झक दरवाजा बराती आबि गेलै का आय आइ तऽ कुछो व्यवस्था नहि भेलै देखा देखा कहाँ गेलै गे दाइ ओतऽ तू की करै छी घर में सामान सब कनिया कतऽ गेलै कनिया कतऽ गेलै भौजी घर में सामान सब सही भेलै भेलै बाबू? बाप रे बाप ये बराती दरवाजा पर आबि गेलै गे बराती आबि गेलै हाँ ये दाइ कहाँ छै दाइ तऽ नहि छै हमरा तऽ घर में तऽ दाइ कतऽ गेलै यार जखन जब बात करे ला गेलै तखन से अलै काहे हम तऽ गिरधारनी से के बोलाबे चलि गेलै हमहूँ नहि ध्यान देलियै नहि मिललै देखियौ देखियौ जे केहन अलहर छै तू नहि दिया। हाँ केना अलहर छै आइए हम तऽ कनिया यहाँ अहाँके ध्यान दियके चाही ने बाबूजी हमरे आर के सोझा में बतियाय ले गेलै तऽ हम तऽ कहियै कि जे सहेली से बतियाइ छी बाप रे बाप बाप हम रे हैया बाप चूड़ी तूड़ी सब हार तार बराती दरवाजा पर आबि गेलै ओ छौरी हमर बेटी के पता नहीं का कतऽ गेलै ये भौजी चलू देखै छियै चलियो ना चलियो ना चलियो ना हँ बाबू हँ रुकऽ पहिले घर सबमे खोजि लै छियै घर सबमे हाय खोजि लै नहि छै घर में ये ना छै सुनिया छियै। भाई कथी घर में नहि छै जे घर में हमही रहियै ना देखै छलियै सब निकालै छलियै ओकरा जल्दी खोजियो जल्दी खोजियो हम तऽ कहै छियै चल ने बाहर देखै छियै कतऽ परबती आबि ते इएह में देखै छियै एगो तऽ। बाप रे बाप कटौनी हमरा ना कटा देलक गे सुनिया छ गे दुनिया सुनथिन ना बाबू दुनिया अहाँ ओने जाउ देखै ले हाँ ओहि गाछी दिसन हमे नहि देखै छियै ठीक है चल हम इधर देखै छी का इधर देखै छी का गे दुनिया छ गे बुझियौ कहाँ घुसि गेलै छौरी से नहि जानि आइ कहाँ घुसि गेलै गे दुनिया बेटी छ गे दुनिया टुनी छियै ये टुनिया टुनिया ये कतौ नहि नजर आबै छै गे दाइ गे दाइ गे आब तऽ हमरा जी घबराइया जाइ छियै घरे पर देखै लए बाबूके मिललै कि नहि मिललै कहीं गेल हेतै टुनिया छै गे गे टुनिया गे दैया गे दैया गे कहाँ चलि गेलै छौरी मिलबो नहि करै छै गे टुनिया छै गे देख नाक कान कटा देलकै बाबू के नाक कान कटा देलकै गे टुनिया बाप रे बा ई छौरी गाछा बिरछी में नहि है कतऽ गेलै कोन सहेली के फोन आयल छलै कि सहेला के फोन आयल छलैया से नहि जाय बाप जाहि बात के डर छलै वएह बात भऽ गेलै बुझाय हमर टुनिया बेटी भाग गेलै यो आहाहाहा। ये हम आब समाधि के की कहबै आखी जावा बाबा देबे करबै गे बाप रे बाप गे ना कटौनी बेटी गे गे कतऽ गेला गे कलमुहिया बाबू बाबू भेटलै हन ये कनिया हमरा बुझाया भाग गेल हमर बेटी टुनिया ये भागि गेलै जाहि छौड़ा के बारे में कहै छलै बुझा वएह छौड़ा संगे भागि गेलै ये बाप रे बाप रज्जे नहि सोचने रहियै से भऽ गेलै हमरा घर में दाई बारे दाई बा केकरा मुँह देखै ये चारू बगल खोजलियै देखलियै बाद में कतौ मिललै हम सबसे गाछी बाबू ओकरा खोजलियै कतौ नहि भेटै कहियै भौजी भौजी मिललियै ये दाई मिललो नहि मिललै दाई हे भगवान की कहै छै सब तरफ से बौआ के हमरा कतौ नहि मिललै नहि मिलल अहूँके नहि नहि ओ भाग गेलौ छौरी बाबू। ओ लबरी भाग गेलौ ना घर कान छोड़ि कटा कऽ देलकै भाग हो गेलौ बाबू हो ना कान कटा देलकै आ बर बराती के की कहबहु दरवाजा पर कुटो में ओकरा हम की जवाब देबै आब ओ आँय? बाबू समझी पूछतै कि लड़की कतऽ है तऽ हम की कहबै इएह सब खातिर इएह सब खातिर लोक बेटी जाटी से डरे छै कि जे बेटी नहीं हम पैदा करब बेटी नहीं पैदा करब आय अगर ओकरा भगैये करे तऽ पहिले भागि जाइत रहे धोचिया तऽ रुपैयो पैसा बचते रहे खेत नहीं बिकते रहे इज्जत के इज्जत गेल बुझियौ बुझियौ केहन घर बर कर कऽ खोदि कऽ जे आयल छै हो बाबू हो जे बेटी हमर सुख करत ओहि घर ओ बुढ़बा आब तऽ छौरी चलि गेलो आ लड़का वाला आयल बरियाती भरले कथी करबो कहू साँप काटि लेलकै हॉस्पिटल लेकर चलि गेलै कहि दहु जाकर रोक दहु बियाह के इएह बात कहबै हाँ। इएह बात कहबै झोराए बाबू की बुझाई है करा बरात आ लड़का लगे एक घंटा से हम इंतजार करे छे दूरा पर अभी तक परछन के लिए नहीं एले हन झोराए बाबू छियो ए झोरा बाबू ए झोरा बाबू ए सब यहाँ हाँ करे छी समधी हाँ, नमस्कार। सब पीने के रहले हन कथी नमस्कार करे छी हमरा हाँ? बर बराती सब ओनाहिते खड़ा हम हमरा पर चिल्ला रहल कि कखनी अड़चन परचन होतै, कखनी जयमाला यौ होतै, सरकार। कखनी नाश्ता होतै, कखनी भोजन होतै। ऐ, घर में तऽ अहाँके जे दुर्घटना भऽ गेलै। दुर्घटना भऽ गेलै। दुर्घटना भऽ गेलै। क्या हुआ है जो? अरे जकरे पर सब दर मदार छै, आ लाटा लाटा छाटा छाटा सब आ कोचा होइ छै। आई वही रनिया के सब काटि लेलक हो। ये क्या बोल रहे हैं आप लोग? सांप काट लिया? निकास वाली कोला बाहर गेल रहै, बुझला बुझाय सांप काटि लेलकै। तो सांप हॉस्पिटल भेज देलियै, बुझाइ जीतै कि नहि जीतै। केहन गप करै छी? सहिए कहै छथिन। हमर बाबूजी गेल रहै हमर ननद पर्दापोश करै लए, ओहि ठानी एगो साँप ओकरा काटि लेलकै। बचै वाला उम्मीद नहि छै, बचै वाला उम्मीद नहि छै। सब सर कुटुम्ब लऽ कऽ भागलै ओकरा हॉस्पिटल। फिर आप लोग काहे घर पे है? आप आ लोग को भी तो गाड़ी जाना आबै छै, चाहिए। फेर हमसब जइबै, गाड़ी लऽ कऽ आबै छै तऽ जइबै। सही सही बाजू। हाँ, झूठ मूठ के अहाँ कहै छी कि सांप काटि लेलकै। अगर सांप जे काटि देलकै तऽ अहाँ सब एतऽ बैठल रहितियै? हाँ। यौ, कर कुटुम्ब से लऽ कऽ गेल ओकरा कर हॉस्पिटल। कुटुम्ब लऽ जाइ छै। बाबू, अरे कब तक एहि बातके झपथिन, कब तक झपथिन? अगर ओ कुटुम्ब कहि देलकै जे हमरा हॉस्पिटल लऽ चलू, हम पेशेंटके देखबै, तब कोन जवाब देबै? हम तऽ कहै छियनि कि पर्दा फाँसे करि तब तऽ देथिन। फँसे जायब। अरे फँसि जेबै, फँसि जेबै, गैरे बात नहि देतै, बेइज्जती एना करतै, चलता जेतै दुआर पर से। सुनिए ना। कनि अपने हेलो। मुँह से कहि। यौ ढे बाबू। एक काम कीजिए, हमारा ले बेटा चलिए कुछ लड़की कर। के पास। हॉस्पिटल, किस हॉस्पिटल में ले गया है? हाँ, हाँ। चलिए डैडी। चलो, चलो। गाड़ी को बुलाइए चौक पे। हाँ, हाँ। हॉस्पिटल चलते हैं, ढे चलिए। बाबू चल। अरे रुकू अरे ना। वो देख लेते हैं। हॉस्पिटल में विवाह भऽ जेतै, नहि होतै सात बात से की बोल, ओते होतै मांग में सिन्दूर। सांप ही ना काटा, उसका सुइया इंजेक्शन लगेगा, तुरंत ठीक हो जाएगा। चलिए। अरे हम देबै पैसा, अहाँ सब चिंतन किया करै छी? हाँ। हम अहाँ सबसँ माफी चाहै छी, माफी चाहै छी। शरमसँ तऽ हमरा सबके सर नीचा भेल। अरे किस बात का माफी आप चाहते हैं? अरे सांप काटि लेलकै तऽ कोन बात के माफी मांगे छी अहाँ? एहिमे माफी मांगे मांगे वाला बात कहाँ से आ गेलै? हॉस्पिटल चलू ने, खर्चा हम दै छी। चल बुआ, चल। चलिए। साँप नहि कटलकै हमरा ननद के। सांप नहीं काटा है तो फिर झूठ क्यों बोल रहे हैं आप लोग? जे लड़का से प्यार करै छलै, लड़का के साथे भागि गेलै। What? अरे सीधा सीधा कहना कि बच्चन चल अहाँ के ननद एना नहि कहि होइए। हम तऽ अंधेरा में तीर मारलहुँ कि अहाँ सब की जवाब दै छी, आ तीर तऽ सही जगह पे लगलै। हाँ, बात के गुमराह कर दिले से कि सांप काटि लेलकै। देखियौ, हमरा जे अकल नहि आयल झोरा बाबू। आ आओ, एगो बच्चा के बाप छी ना, तऽ हमहूँ अपना बेटा के बाप छियै। हमरा उमर बीत गेल, हमरा चलाबै छी? बस डैडी, बस। तऽ माय बाप सिखाबै है बेटा बेटी के जे ई कर्म कर। हट, खबरदार! ई कर्म कर। आप बोल नहीं सकते हैं क्या खुदाई कर देंगे आपको, बेइज्जती करवाबै छी। जे नहि करबै तऽ बेटा। भऽ गेलै, आब अहाँ सबके कहिए देलक, सबटा बात जानिए गेलै, तऽ आब जाउ, किया तऽ लड़की है ये नहि बियाह। हट, चुप। अरे बाबू, शांत रहिए। बढ़िया हुआ कि शादी से पहले लड़की भाग गई। अगर शादी के बाद भागता तो हम लोगों का भी इज्जत माटी मिट्टी में मिल जाता। एकदम सही बोलता है हमारा चलिए। बेटा, सही बोलता है। बच्चन को बच्चन को पूरा खानदान बच्चन आप लोग सब हैं। देखो, हमरा खानदान के नहि हट, चुप। चलो बेटा। चलिए। बाप रे बाप, सत्यानाश, सत्यानाश! देखलियै भौजी, कहियो हमरा सबके चलते बाबू के कुछ सुनऽ पड़लै? आँय, एते दिन के बाद हमरा सबके बियाह सजले, जेहन घर में कऽ देलकै कऽ लेली, मगर छौरी जेहन कुकरम छलै, ताहिके चलते सबके सुनऽ पड़लै। आँय। जे ई छौरी नाक कटबै लए हमरा टुनिया टुनिया नाक नाक कटबै की लए। कटबै ले, सात पुस्तक हिनकरा ने मट्टी में के गाड़ि देलकै। ये भौजी। ने हमरा बाल बच्चा के लोक बाजऽ देत, ने हमरा बाजऽ देत, ने हिनकरा तऽ बजैये ये नहि भौजी, देतनि। सुनू ने, तब हम चलिए जाइ छियै। हियाँ पर रहि कऽ कथी करब? बियाह शादी हेबे नहि करै, हमरो धान काटे के पूरा चास लागल। हमहूँ चलिए जाइ छियै, तऽ रहि कऽ की करब? जाओ कनिया, अहूँ जाओ, अहूँ जाओ। आब की करबै? बुझबै कि हमर बेटी जे हेबे नहि करे, बेटी जन्मेबे नहि केलिए। दर्शक बंधु, देखलिए अपने सब, जे नहि करा बेटा बेटी, कते सपना देखने रहै छै माय बापके, बेटा बेटी हमर पढ़ि लिख कऽ नाम रोशन करत, हमर जे है नाम ऊँचा करत, आ से देखियौ केहन कुकला धिया पुता भऽ जाइ कि बाप मायके जे पगड़ी खसा दे। ताहि दुआरे कहै छै अपने सबके, जे गलती हमर बेटी केलक हन टुनिया, ओहन काज अपने सब नहि करब। जे गार्जियन कहत, ओ गार्जियनके बात मान करब। जहाँ अहाँके विवाह शादी करत, ओतहि पर करब। अपना मनसँ जे काज करबै तऽ बहुत आइ नहि काल्हि अहाँके जरूर धोखा भेटत। ताहि दुआरे ई फेरीमे कखनो नहि पड़ब अपने सब।